एखन इंडियामे चलि रहल छै इंडियन प्रीमियर लीग, ओहिना बिहारमे स्टार्ट होइवला यऽ बिहार प्रीमियर लीग। एहिमे 6टा टीम रहतै। टीम एना भऽ सकै छै पटना, दरभंगा, मुजफ्फरपुर, गया, छपरा, आ चेंजेजो भऽ सकै छै, कियाकि जे टीमके मालिक रहै छथिन ओहिपर डिपेंड करै छै। ओहिमे केना अहाँ मालिक बनि सकै छी से हम बता दी अहाँके। अहाँके मालिक बनैके लेल टीमके ने अहाँके 5 करोड़ सँ ऊपरके बोली लगबऽ पड़त आ 50 लाख रुपैआ डिपोजिट जमा करऽ पड़त, जे नॉन इंटरेस्टेबल रहतै, ओहिमे इंटरेस्ट नहि भेटत अहाँके, लेकिन जहन ई लीग खतम भऽ जेतै ओ अहाँके रिफंड जरूर कऽ देल जायत। तऽ ई छै क्राइटेरिया। आओर एहिके बाद जे छै ई अहाँके 10 जूनसँ स्टार्ट होइवला छै बिहार प्रीमियर लीग। ओना आवेदनके लास्ट डेट जे छलै 7 जून छलै, लेकिन अहाँके पता अइ कि जे एखन पहलगामामे अटैक भेलै ओहिके बाद बहुत सारा चेंजेज भऽ गेलै हँ। तखन अहाँ आवेदन कऽ सकै छी ऑनर बनैके लेल। यदि अहाँ मालिक बनऽ चाहै छियै तऽ एहिसँ नीक मौका की भेटत? आओर अहाँके इहो बता दी, यदि सब किछु ठीक रहलै तऽ बिहार प्रीमियर लीग पता है कतऽ देखायल जेतै? जियो सिनेमा पर। आ जियो सिनेमा अहाँके पता यऽ कि पूरा मतलब विश्वमे एखन I P एलो जे छै पहिले जियो सिनेमे पर छलै, आब जियो हॉटस्टार वएह सेमे भऽ गेलै। जियो सिनेमा, जियो हॉटस्टार वएह रहतै, ठीक छै? ओहिपर देखैके लेल भेटत। हम तऽ बहुत एक्साइटेड छी। अहाँसँ एक्साइटेड छियै कि नहि? आओर मिथिलाके जे स्टार छै छै वैभव सूर्यवंशी, ओहो जे छै एहिबेर मतलब बिहार प्रीमियर लीगमे खेल सकै छथि। हुनकर लोकप्रियताके कोनो मतलब तोड़े नहि छै। अहाँ देख रहल छियै कि वन मैच वंडर ओ लड़का नहि छलै, कियाकि पहिलुको मैचमे 30, 32, 33 रन, ओहिके बाद 16 रन, ओहिके बाद जे छै विशाल काया सेंचुरी, फेर जीरो, फेर ईसभ भेलै सिन्दूर अटैक सब, ओहिके बाद जे छै सुन्दर ऑपरेशन अटैक ओकरा सबके लेल। हँ, तऽ सिन्दूर ऑपरेशन, ओहिके बाद फेर आबि कऽ काल्हि 15 या 16 बॉलमे 40 रन। तऽ ओ तऽ वन मैच वंडर छलखिन नहि, ठीक छै? वैभव सूर्यवंशी ओ तऽ अपन जे हिसाबसँ चलि रहल छै, हमरा लागैए कि अबैवला टाइममे जे छै क्रिकेटमे बहुत बड़का, क्रिकेटके बहुत बड़ा ब्रांड एम्बेसडर बनि सकै छथि। अखन क्रिकेटके वजहसँ हुनकर नाम भऽ रहल छै, लेकिन ओ चलैत रहथिन, एकटा टाइम जरूर एतै हुनका वजहसँ क्रिकेटो आओर पॉपुलर भऽ सकै छै। तऽ अहाँसभ इंटरेस्टेड छियै आओर अहाँसभ घर पड़ोसमे केओ खेलाइए तऽ ओकरा कनि हौसला दियौ, हुआ दियौ, कियाकि एतऽ तऽ मतलब जहन बिहार प्रीमियर लीग हेतै तऽ ऑटोमेटिक ई बात छै कि बहुत सारा प्रतिभा जे बिहारमे छै ओकरा मौका भेटतै। अहाँ देखै छियै इंडियन प्रीमियर लीगमे हरेक ओ प्लेयर उएह नहि खेलाइ छै जे इंटरनेशनल खेलेने छै, उएह प्लेयर नहि खेलाइ छै जे रणजी खेलेने छै। क्लब क्रिकेटसँ खेला खेला कऽ बन्दा सब I P L खेला रहल छै। तऽ सिम्पल से बात छै, तऽ उएह टा नहि खेलेतै जे रणजी खेलेने छै। अहाँके गाम घरमे जे लड़का आइके टाइममे जकरा अहाँ यूजलेस बुझै छलियै, बुझैत हेबै, काल्हिके डेटमे ओहो बी पी एल के स्टार बनि सकै छै ने? ई जानकारी कनि फैला दियौ आओर तैयार भऽ जाउ बिहार प्रीमियर लीगके लेल। हम तऽ बहुत एक्साइटेड छी। B P L, Bangladesh premier league लग नहि, बिहार प्रीमियर लीग लग, ठीक छै?